लगौने ये ये। हाँ। सब कोई पास लग आयल। सब लग गेलै, खाली उ दर्जी सब ने राख गेलै ओतऽ ओतऽ लग के। सब पता उठेबै नहि? उठेबै ने तऽ उठाबै छी ने। सब आइ दही चूड़ा पाबि जाय अहाँके। दही कहने छलियै ओते तऽ नहि बटलै, केना बटलियै? मांगते तऽ नहि देबै। मांगते कथी? एगो डोले उझेल उझेल में डोल है। डोल है, ओहिमे डोल है, ओहिमे तऽ दही दहिए नहीं है। हम तार कोन मोटका बैठल छलै, पूरा अथी भात दही चाटि लेलकै, भात छोड़े देने है। ओहो चाटि के पत्तो चाटि के खा जेतै। आइ में तरकारी छोड़े देलकै। कहलियै तरकारी बेच देलै तऽ तरकारी जबरदस्ती धऽ देलकै ने। जबरदस्ती कर देलकै, मंगल कहेगा। मंगे तऽ सब दे है। मंगते तऽ नहि देबै। आइ में फेर कदीमा के तरकारी छोड़ दे। जमाई सब पता में से चाटि लू ना। हम करा सकबै? तू चाटि ले ना। हम करा चाटू से हम उहे देखल जाइ छी तो। जल्दी कर ना। ए, तोरा सबके अखनी तोरी नहि निकललौ अथी गाय। जमाई। या देखा था सब खा ले तरकारी और सब छोड़ के दही चाटि लेलकै पूरे। भोज में ओहिना छोड़ैया। हाँ। आ उहे देखे सब पता में के कथी छोड़ने। हे, हाथ धो आ जल्दी से हमरा पारस ला। गिमे गे आ घरे के सब कोई खा के गेलै या। कतऽ सब खेलकैया? हमर कनिया खेलकैया? हाँ। तऽ झूठ बजै छै, लाउ ना। है आटल में सब जाना मात्र छले, चुल्हिनी बार नहीं छले या। तऽ सब जाना छलैया मात्र। हमरा घरे भोज होय तऽ जाकऽ ढेरी बोनी जाकऽ खा अबैया आ एक एक जाकऽ लबैया। ला चुपचाप। अहाँ घर के बहू बेटा सब खेलकै, बाप मताई सब। तऽ बाप मतार खेलकै कतऽ? हमर कनिया के धिया पुता कनै छलैया, ओ एबे नहि केलैया, केना खेलकै? खा के गेलै या। हाँ गा, खा कऽ जाइए दाइ। एहिमे भात दालि बधरे ने पारस दा। के माय के कहै छी खा के गेलै, जमे आब हमरा सब ला मात्र है। तोरा सब ला हो कुछो, तू दोसर में खेबही, हमरा में नहीं खेबे। हाँ, वो तो हल्ला करा कर अभी तक तू खा के गलत जाते हैं। तो अगले खेलिया देखै छी पूरा पेट भरल है एकदम। हाँ। घरे गेलिया तऽ कहलकै जे पारस कोई नहीं लाबऽ वाला है। हम कहलियै, ला हम आनि दै छी पारस लेबऽ लए एलियै। सब खा के गेलै कि एकरा घर के? तोरा घर सब जला न देने छलो ने। तऽ सब जाना छलैया तऽ हम कथी हमरा तब जना महिला निकले दबा हम घर में। हाँ। माने के ठीका लऽ के बैठल छियै। हे, बेसी चरचर नहि करू से कहि दै छी। भोज है यहाँ घरे, हमरा घरे भोज होय तऽ एकरो पठबै छै। हाँ। बच्चा के पठबै छै आ तब बड़का अढ़िया में पटार भरि कऽ लबै छै। हाँ, हाँ। हाँ। ओ तऽ ढीर भरि के खेलते हो ना अथी वाला। हम सब खा लेली। हाँ। हम सब जमे गोरा खा लेलकै। लऽ दऽ कऽ जे महिला बटालियन है ना, हाँ। जनानी सब, ओ नहि खैने है। एतबे भात दऽ दियौ है ने, तरकारी कते कते दऽ महिला दियौ। के नहीं ठेली हम कहने। बेसी कहल कुहल नहीं है। अहाँ कहलिए सब जाना, हमरा सुनऽ में आयल सब गोटे, मतलब कि सब जना के है। ओहो सब तऽ ऐसा जनानिए भेलै ना। ये नहीं है, हमरा घर ला मात्र है कहीं क्या। ए तऽ वही मसाला कोना नहीं होता? हमरा घर भनसा नहीं भेला। ये। सब है मोगी भूखले है पर बैसल है। ला जल्दी से। भुखले बैठल है तो ओकरा ठिका लेने छियै हम सब। ए, तो भोज करे छै, खोज करे छै रा पदना कहीं के यह ना भोज करता है। यो आब तो पूरा टोला में लोग खा के घिना देलकै। अहूँ तऽ खा के गेली। हम खा के गेली ना, ओते अहाँके घिनेबे कला। पूरा दलान पर छलैया सौंसे जेहन तरकारी सब फेकल, भात दालि सब फेकल। अहाँ कमे का परसैती, अहाँ सबके बारस बैठती। तऽ मंगते तऽ नहि देबै। हाँ तऽ लाउ, हम मंगै छी, हमरा भात हाँ। दऽ दू, दालि दऽ दू, तरकारी दऽ दू। एकरा इहे गप कहने छलै जे जतने के मंगे ततने के दै ले, तऽ ई ओते तऽ एगो छा पता तऽ भकलो टोलबैया पर देने विश्वास नहि होइ छै। टोलबैया पर विश्वास नहि रखै जे बालू दही सियान हाथे लोक के पेट परसत। है, पेट में जते ते ओतबे खेतै ने। धिया पुता सब परसते तऽ आ ओ एगो मोटका मर्दवा छलै बैठल। हाँ। भात छोड़ देलकै ते। My गे my, सब पारस लेके चलि गेलै आ हम लेट भऽ गेलै। के my गे my, हे ये गे my. ये लवली। हाँ। अथी दे तऽ पारस दियौ, पारस दियौ, जल्दी दऽ दो। हे, हमर बुढ़िया सब भूखले है, बौआ सब। अहाँ नहीं नहीं लऽ के गेलियै? कहाँ लाके गेलै? हम तऽ खैली मात्र, कहाँ लाके गेलियै? तऽ खैली तऽ भऽ गेल, अहाँ घरके सब कोइ खेलकै। यार या पकड़ के ओना बजै छै कि जेबै हमरा दल चक्कर में भात आय आबि हमर गेल। बौआ सब कहाँ खेलकै? आय हमर माँ माय कहाँ खेलकै? ये माँ, ये बोल आय, ने हम- बाबू आयल छलै, हम आयल छलै, हमर ई आयल छलै, हमर दूटा बेटा आयल के सब आयल छलै। छलै? एकरा चुल्हिया ने बाहर देने छलै एकरा घर। हाँ, सबके ओकरा लागी घरे देने छलै। चुल्हिया रे बा आ हमरा घरे सब जान। ये तू छला ओहि टोला के छला ने। ओहि टोला के, ओहि टोला के आ खाय ना में तू ओहि टोला से तेरा पेट लऽ कऽ दौड़ै छै। आया लड्डू। हाँ। अहूँ तो आई टोला के अपना दिसन कुछो भेल है भोज भाते तो आई टोला के तो एकरा सब दियै कि जाने नहि? दै छी ना। दियै ना। चुल्ही ने बात थोड़ी दै छियै। देखियौ दोस महीम के चुल्ही ने बार रहल। हाँ। आ ओना जे आदमी एक कथी कहै ने, दोसर दोसर आदमी सबके हाँ, सब हाँ, जना हाँ। देली, कते के जनानी दफा देली। हाँ, हाँ। बुझलियै, कते के जनानी भऽ जाइ है, अथी भऽ जाइ है। उरखौली लाउ ना। भेलै। लाउ ना जल्दी से, लाउ ना। हाँ, लाउ ना। आ, ये हमरा देब। ए, यहाँ हमरा दे। देब, हमरा बुढ़िया भूखे छटपटा आया है, ओकरा बलस पेट रहा है, गोटी खाए के है। लाउ ये जल्दी नी। करिए, हमर बुढ़िया है। हाँ। ये, ये, ये किछु लड्डू। चाहे है। ये my. आये आ हमरा कथी गा चुप ना आया आ लो। तिल के चटनी आ दही कहाँ है? खत्म भऽ गेलै अहाँके नहि खत्म भऽ गेलै केना नहीं भूख हम कहै छी हमरो मिला के दियो हमर बुढ़िया भूखले रहतै आय ये नहीं है ओतबे छान नहीं तो ओते जब क्षमता नहीं है नहीं छलो परकार गेला बोली किया देले ह कार गे आय ये सटि गेलै हम कथी करी साइड गेले त फिर से बनो फिर से बनो दहिला ना तो खत्म भऽ गेलै ये आय हमरा भात दे भात दे हम नहीं बुझी हमरा दही है ई भोज है कि होटल तो एक राति दही नहीं है तो तू ओते कैलाश कर तो चल जा ना तब तऽ भोज होइए बिना दही के हमरा हम कह देले हमरा द दियो हम चल जाब चुपे चुपे भलमानसी का से अहाँ दही मांगू ग अहाँ दही मांगू ना या बिना दही के चल दही जेबै दियौ ने यार हाय बिना दही के चल जेबै माय तिल के अपन बटा चटनी नहीं लेबै तिल के चटनी नहीं लेबै अहाँ हमरा केला नहीं देबै आ ये लडुआ हैं? आ होटल टोल से आबै छी अहाँ पारस ले लाज कनको नहीं होइया यहाँ के लाज कथी के लाज कथी के अहाँके जब टोल में नाता होइए। देने है जब नाता देने है तऽ खेबै तऽ नहीं लाज सब कथी जना के न्योता देने छी हैं? चूल्हे सब जाना सब जाना रहे या कुछो रहे हम लऽ जाए हम लऽ जाए ऐसा मतलब ई है हमर टोल है हमर टोल में भोज भात है तो हम पारस ले तऽ केना ओहि टोल लिबरी चाटा जाइ छै केना लिबरी चाटा जाइ छै हम नहीं जाइ छी सब हैं? जाबै है लाज तऽ- नहीं होय है तऽ केना जाइ छै ओहि टोल साल उठा उठा लाबऽ ले कैला कैला नहीं जेबै हाँ। हाँ, जेबै। ओते हल्ला करा कर हमरा घर में तो झगड़ा कर जाती है एक रत्ती भात लेलियै कि नहि लेलियै केना पीस धऽ लेलकै एकरा सर, सबके हमरा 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 ओहि में से आधा चाही तऽ हम रे। बिना लेले हम नहीं जाबो आधा हम नहीं कहाँ ने जाबो। दै छौ यार आधा हमर बेमारी लड़ल है आधा कैला लेबै, हमरा तोर पेट बेमारी। फुल्ली बेमारी है तोरा कैला भगवान तोरा कैला लागि जा लेबै। हे, आँय? तू समय खेनाइ वाला पर चीज रहै है तऽ बोलू आधा हाँ। लगवा छै आधा आ हमरा जे है से मुँह टेढ़ी बेमारी है तोरो भऽ जेतौ मुँह टेढ़ी ए, चुप ना मुँह हैं? तोरा थकुची मुँह देबो, फुलता। थकुची देबो, थकुची भात देबो। ये माय कर जा। हमरा आधा भात दही हम हैं? नहीं देलियै अरे दही ला दही ला हम ओहिना जाय वाला छी हम नहि छी छोड़ा वाला दही के लागी अथी करे अगे जो तऽ केना भऽ गेलै गदे अरे कथी वाला आब अपन लगे जाना गदे के दादू 11 भऽ गेलै भेल गेलै एकटा दही के कारण चल गेल पूरा दही तोरा कचा पहिले दिया के लागी वो दही के लागी और पूरा बर्तन लऽ गेलै जाइ छी बढ़िया। घरे से लऽ या छोड़बै नहि आई ओकरा गे माय गेलै ओकरा तऽ नहि रहै तऽ नहि अयतै आ तोरा कन से जकरा चूल्हिया ने बार देल तकरा भात ला की जकरा नहीं देल तकरा केना देलिए कंफ्यूज छली भऽ गेलै कंफ्यूज भऽ जाइ छै काम करे दोसर के तऽ कंफ्यूजन होइ नमस्कार अहिना अखन विवाह दान आ रङ्ग बिरङ्गके माङ्गलिक अवसर होइ छै सभगोटा घरमे भोज भात गाम घरमे सभगोटा भोज भात बेसी खाइ छी ताहि परके ई हमर सबके कॉमेडी छल आ ई जे छै जे एहि कॉमेडीमे देखलियै जे छोट छोट चीजके लेल गाम घरमे जे देखल जाइ छै एकटा मिरचाइ तरल नहि भेटै छै ओहू लए झगड़ा भऽ जाइ छै जे सबके परसले हमरा पात पर मिरचाइए तरल नहि ताहि दुआरे मिल बाँटि कऽ हमरा अहाँके खायके रहै छै की एकदम और पारस जे है से पारस लिए वाला सब गांव घर में चलन है और अहूँ सबके उम्हर अहूँ सबके गांव घर में होइत होते कि खा लेली ताहिके बाद गेली छिपा अथी कथी के नहि। अरिया लऽ के पारस लियला सबसँ पहिलका बात छै फूलो जी हम अहाँके समझा दै छी जे कते ठमन छै जे बर्तन भाड़ा लऽ कऽ आयल अपन खेलक तऽ मतलब कि पारस लऽ कऽ गेल लऽ के गेल। कते ठमन खाइत रहल आ बगल में बर्तन रखने रहल आ जे सामान आयल अपन रखेने गेल हँ। कते ठमन एना होइ छै जे जतेक महिला स्त्री सब छथिन सबगोटा बाल्टीन में भात लऽ कऽ अरिया में भात लऽ कऽ तरकारी दालि सब लऽ कऽ घरे घरे गेल जे आदमी रहल तै करस कऽ देलक सब रंग के लेकिन जेहन सिस्टम रहै तैयो जखन भोज होइ छै तऽ कहै छै जे मर्द सब तऽ जाकऽ जतऽ ततऽ खा लै छी लेकिन महिलागण सबके भुखले रहि जाइ छै कहियो तरुआ नहि तऽ कहियो किछु नहि ताहि दुआरे एहन बिल्कुल नहि करी किएक तऽ सर्वगुण सम्पन्न महिला छथिन स्वयं अपने तरि कऽ भुजि कऽ खाइ छथिन खाइ छथिन। तऽ छोट छोट बातके लऽ कऽ झगड़ा लड़ाइ नहि करब करब ककरो मतलब कि कोनो चीज घटि जाइ छै ताहि लऽ कऽ जे छै जे लोक आगाँ पाछाँ ताना मारलक ई नहि भेलै से नहि होबाक नहीं चाही हेबाक चाही जे मिललै उ सोचू कि सौभाग्य से मिललै और भगवान के घर से मिललै के कि संतुष्टि भऽ के खायके चाही और ई वीडियो यदि अहाँ सबके नीक लागल है तऽ कॉमेडी वीडियो तऽ एकदम वीडियो के लाइक करब सब्सक्राइब करब शेयर करब कमेंट करब और बेल घंटी का और जरूर दबायब आरो जरूर दबायब। आरो जरूर दबायब चलू लिअ तऽ भोज खाइत रहू मस्त रहू आ जतेक अपन अहाँ सबके घरमे गाँव घरमे काज तिहार होइ छै सबके लेल बधाई अइ बधाई, अग्रिम अहिना लागल शुभकामना। अग्रिम शुभकामना अहिना लागल रहू हमर सबके चैनल पर आ देखैत रहू सदा बाहर कॉमेडी मात्र अहाँके साथ एकदम नमस्कार और चलू पारस लियला माई चल। के लागी चल मिर्चा माई दे भूखले है बुढ़िया चिचिया है चलू ना।